नमस्कार सब गोटे के स्वागत है हमर चैनल मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम सकरौरी के रेसिपी लऽ के एलहुँ हँ। सकरौरी के बुनिया के खीर सेहो कहल जाइ छै। ई सकरौरी मिथिलांचल के फेमस ट्रेडिशनल स्वीट डिश छै। ई विशेष रूप से मिथिला के भोज भात पूजा पाठ कोनो भी पार्टी फंक्शन में बनाबऽ के परंपरा छै। ई सकरौरी बहुत हेल्दी और बहुत टेस्टी होइ छै और बहुत इजीली बनि जाइ छै। रेसिपी शुरू करऽ से पहिले यदि हमर चैनल मिथिला फूड के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। चलू तऽ आब रेसिपी तरफ चलै छी। सकरौरी बनाबऽ के लेल एतऽ हम लऽ लेने छी 300 ग्राम बुनिया, 1 लीटर दूध, साथ में हम लऽ लेने छी किछु ड्राई फ्रूट सब। ड्राई फ्रूट में हम लेने छी बादाम, काजू, किशमिश और इलायची। ड्राई फ्रूट अहाँ अपन पसंद अनुसार कोनो भी राखि सकै छी। सबसँ पहिले एतऽ हम गैस पर चढ़ा लेलियै दूध उबालऽ के लेल। दूध एतऽ नीक जकाँ से उमलऽ लागल छै, देख सकै छी। आब एहिके हम चलैबते 10 मिनट के लेल आरो पका लेब, जाहिसँ कि दूध कनि गाढ़ा भऽ जेतै। एतऽ दूधके चलैबते पकबैत 10 मिनट जते भऽ गेल यऽ, देख सकै छी दूध एतऽ 4 भागमे 3 भाग रहि गेल छै। ई कनि गाढ़ा सेहो भऽ गेलैए। आब एहि दूधमे हम राखि लै छी बुनिया जे हम रखने छलियै। बुनिया चाहू तऽ घरमे भी बना कऽ लऽ सकै छी या तऽ बाजारसँ भी लऽ सकै छी। दूधमे बुनिया राखि लेलाके बाद आब एहिमे हम राखि लै छी ड्राई फ्रूट सब जे हम लेने छलियै। एहिके हम कनि मोटेसँ काटि कऽ लऽ लेलियै। ड्राई फ्रूट सब ऐड केलाके बाद एहिके हम चलैबते 5 मिनटके लेल नीक जकाँसँ पका लेब। एहिके पकबैत 5 मिनट जते भऽ गेलैए। आब एहि स्टेजमे हम एहिमे राखि लै छी 1 चम्मच कस्टर्ड पाउडर। एहिके दूधमे मिला कऽ राखि लै छी। ई कस्टर्ड पाउडर अहाँके कोनो भी किराना दोकानमे बहुत इजीली भेट जाइ छै। ई कस्टर्ड पाउडर मिलेलासँ खीरमे कनि थिकनेस अबै छै, कनि गाढ़ा होइ छै और फ्लेवर सेहो एकर बहुत नीक अबै छै। चाहू तऽ ई स्किप भी कऽ सकै छी, ऑप्शनल छै। आब एहिके हम 1 मिनटके लेल आरो पका लै छी। एहि सकरौरीमे हम चीनी नहि ऐड केलियै। एहिमे बुनियामे पहिलेसँ चीनी ऐड कयल छलैए। ई चीनीके बोरवला बुनिया छलैए, ताहि दुआरे। सबसँ लास्टमे एहिमे हम राखि लै छी इलायची थुरि कऽ जे हम लेने छलियै। आब एहिके हम एक बेर नीक जकाँसँ चलैबते मिला दै छियै। 1 मिनटके बाद देख सकै छी ई क्रीमी बनि गेल छै। खीर कते नीक गाढ़ा लगै छै। आब हम एतऽ गैस ऑफ कऽ दै छी। आब एहिके हम 10-15 मिनटके लेल ठंडा होबऽ दै छियै। ठंडा भेलाके बाद ई कनिक आरो गाढ़ा भऽ जेतै। देख सकै छी कते क्रीमी लागि रहल छै, देखते ही बहुत टेस्टी लागि रहल छै। यदि ठंडा महीनामे बना रहल छी तऽ एहिके कनि गर्मे सर्व करऽ सकै छी, आ यदि गर्मी महीनामे बना रहल छी तऽ एहिके 1 घंटाके लेल फ्रिजमे राखि कऽ भी सर्व कऽ सकै छी। बहुत टेस्टी होइ छै। आब एहिके हम राखि लै छी एकटा बाटीमे। एना कऽ ई सकरौरी घरमे बहुत इजीली बना सकै छी। कोनो भी पार्टी फंक्शनमे चाहू तऽ घरमे भी बुनिया बना कऽ बना सकै छी, या तऽ मार्केटसँ रेडीमेड बुनिया आनि कऽ भी बना सकै छी। किछु मीठ खाइके मोन हुए ओहनो अवसरमे ई बना सकै छी। ई सकरौरी बनेलाके बाद 3 से 4 दिनके लेल फ्रिजमे स्टोर कऽ कऽ भी खा सकै छी, जल्दी खराब नहि होइ छै। सकरौरीके बाटीमे राखि लेलाके बाद एहिके ऊपरसँ हम राखि लै छी किछु ड्राई फ्रूट सब। एतऽ आब ई सकरौरी बनि कऽ रेडी छै खाइके लेल। ई सकरौरी सबके बहुत पसन्द रहै छै, बहुत हेल्दी और बहुत टेस्टी डिश छै ई। मिथिलांचलमे ई भोज भातमे विशेष रूपसँ बनायल जाइ छै, बहुत टेस्टी होइ छै। ई सकरौरीके रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब आ केहन लागल से हमरा कमेंटमे जरूर बतायब। एना कऽ ई सकरौरी कहियो काल घरमे पूजा पाठमे प्रसादीके रूपमे भी बना कऽ तैयार कऽ सकै छी। बहुत इजीली बहुत कम समयमे ई बनि जाइ छै। ई सकरौड़ी बच्चा सबके बहुत फेवरेट होइ छै। ओना तऽ ई सकरौड़ी सबके बहुत पसन्द रहै छै आ बहुत हेल्दियो होइ छै। जिनका सबके बुनिया अहिना नहि पसन्द रहै छै सादा खाइत, से सब ई सकरौड़ीके रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब, अहाँ सबके बहुत पसन्द आयत। यदि ई सकरौड़ीके रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ हमर चैनल मिथिला फूडके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे, अपन रिलेटिव सबमे सेहो ई रेसिपी शेयर करब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।